लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। ऋतु बसन्त आबि गेल यौ, अहूँ सब ऋतुआउ आ कनि वीडियो देखू पूरा। अहाँ सब नहि देखबै तऽ हमर हौसला कोना कऽ बढ़तै? तऽ माघ महीनाके पुण्य महीना छै। 12टा महीना यऽ, 7टा दिन यऽ, सबके किछु अर्थ छै। ई जे छै जे जखन मृतभुवनमे ई सब बनलै तऽ सबके अर्थ लागिके एलै जे कोन महीनामे की भेल छै आओर कोन दिनमे की भेल छै। माघके महीना पुण्य मानल गेल यऽ। माघके महीना प्रॉपर जे छनि से शङ्कर जीके छनि। पूरा महीना शिव आओर पार्वतीके छनि पूरा महीना। कथी लए तऽ अपने सबके बतबै छी। जखन कामदेव दहन भऽ गेलखिन हँ तऽ माता पार्वतीके कहलखिन हँ जे हम ओना अपनेके नहि भेटब, अपने तपस्या करू। तऽ माता पार्वती जे छथिन से कातिकके महीनामे चलि गेलखिन हँ तपस्या करऽ लए। 12 साल तपस्या केलखिन हँ, 12 वर्ष तक तपस्या केलखिन हँ। आ तब माता पार्वती जखन महादेव प्रसन्न भेलखिन हँ तऽ नर्क निवारण चतुर्दशी जे अबैए ओहि दिन महादेव प्रसन्न भेलखिन हँ माता पार्वतीके। आ पार्वतीके प्रसन्न भऽ कऽ तखन मङ्गल कहलखिन हँ जे माँगू, की मङ्गै छी? तऽ ओ अपन वर मङ्गलखिन हँ जे अहीँ हमर वर बनब। तऽ ए मस्त महादेव कहलखिन हँ आ महादेव चलि गेलखिन हँ। कहलखिन हँ आब अपने बड़का लोकके पठेबनि तऽ अपने सबके विध व्यवहार हैत। माता पार्वतीके कहि कऽ चलि गेलखिन हँ महादेव। नर्क निवारण चतुर्दशी जे करै छी तऽ ओही दिन सब देवता सब व्रत ई करै छथिन जे माता पार्वतीपर भोलेनाथ प्रसन्न भेलखिन हँ आ तब माता पार्वतीके वरदान देलखिन हँ। तऽ जे नर्क निवारण चतुर्दशी केने हैब हुनका नर्कमे वास नहि हैत आ महादेव पार्वतीके कैलाशपर अहाँ सबके मिलन हैत हुनकासँ। तऽ ई चतुर्दशी भऽ गेल माघके। माघके महीना एतेक पुण्य महीना छै जे की बताउ अपनेके। कातिकमे जे गेलखिन माता तपस्या करऽ लए, 12 साल तपस्या कऽ कऽ तब माघ महीनामे आयल छथिन। आ माघ महीनामे गुप्त गुप्त नवरात्रा सेहो चलैए। तऽ कुमारी नवरात्रा छनि ई माताके। माताके नवरात्रामे जे छथिन से माता जे छथिन से प्रसन्न भऽ कऽ छथिन जे वरदान दै छथिन सबके। गुप्त नवरात्रा छनि। माता पार्वती पड़िबाके दिन अबै छथिन, तपस्या कऽ कऽ पड़िबाके दिन अबै छथिन। आ द्वितीया, तृतीया, चौठ, पञ्चमी, पञ्चमीके दिन महादेवके तिलक होइ छनि, जे कहै छी छेका, गोदभराइ, तिलक, फलदान, से महादेवके तिलक होइ छनि पञ्चमी। श्री पञ्चमीके दिन जे सरस्वती माताके पूजा होइ छनि, माताके, माता शारदेके, तऽ ओहि दिन महादेवके तिलक होइ छनि। सब मासके किछु अर्थ छै। ओहि दिन महादेवके तिलक होइ छनि। तिलक जहन भऽ जाइ छनि तऽ ओहि दिनसँ ऋतु बसन्त चालू भऽ जाइ छै। होली लोक गाबऽ लगै छै, लोक भङ्गिया लगै छै। ऋतु बसन्त 3 महीना अहाँके होइए, माघ, फागुन, आधा चैत। 3 महीना ऋतु बसन्त होइए। 3-3 महीनाके सबके देने छथिन। जाहि टाइममे कामदेव दहन भेलखिन आ ऋतु बसन्त दऽ देलखिन महादेवके लेल, पूरा एकदमसँ भमरा गुंजमाइन रहनि, सब रहनि, तऽ बसन्तके वरदान देने छथिन जे अहाँ मृतभुवनमे 3 महीनाके लेल आयब, सबटा फूल फुलाय लागत, नहि ठण्डा रहत आ नहि गर्मी रहत, नहि सरद रहत आ नहि गरम रहत। ओहि महीनामे अहाँ आयब आ सबके मोन एकदम ऋतु बसन्त सनके कऽ देब। तऽ ऋतु बसन्त चलि रहल अइ। एहि मास सनके कोनो मासे नहि अइ। माघ आ फागुन भोला बाबाके मास अइ, महादेवके मास अइ, शिवके मास अइ। तऽ हुनका श्री पञ्चमीके दिन तिलक भेलनि हँ, फलदान भेलनि हँ। आर 2 दिनके बाद, श्री पञ्चमीके बाद जे विवाहके दिन जे मनाइ छनि से दिन मनाबऽके लेल सप्त ऋषि, सप्त ऋषि गेलखिन हँ सप्तमीके दिन, जाहि दिन माघ महीनाके जे सप्तमी अबैए, जे अहाँ सब गंगा नहान करै छी। माता पार्वतीके, माता गौरीके, शक्ति स्वरूपा मैयाके शिवके सङ्ग विवाहके लेल दिन जे छनि से तकेलनि हँ। ओहि दिन, ओहि दिन दिन तकलखिन हँ फागुन महीनाके चतुर्दशीके, जे शिवराति जे कहै छियै, शिवके विवाह हैत। तऽ सप्तऋषि गेल छथिन सप्तमीके दिन महादेवके से विवाहके दिन ताकऽके लेल। आर सप्तऋषि आयल छथिन जे कते दिन रहिकऽ ओहिठमन एते अन्नपूर्णाके वास छनि माता गौरीके घरमे, एते मानदान हुनका होइ छनि जे सप्तऋषि 15 दिन रहि गेलखिन हँ। हिमालयके ओहिठमन मैनाके ओहिठमन आ मैना कनै छथिन सप्तऋषि अरुन्धती हुनका सान्त्वना दऽ रहल छथिन आ तखन हुनका समझा रहल छथिन आ तखन हुनका दिन तका गेलनि हँ माता पार्वतीके माता गौरीके विवाहके लेल महादेवके सङ्ग तखन 15 दिन रहि गेलखिन हँ। विवाहके दिन नजदीक आबि गेलनि हँ। फेर महादेव जहन सप्तऋषि लौटै छथिन तऽ महादेवके कहियो हरदि लगै छनि, कहियो तेल लगै छनि, कहियो गाना बजाना होइ छनि, कहियो नाच गान होइ छनि, कहियो गन्धर्व नचै छनि, कहियो देवता सब नचै छथिन, कहियो इन्द्रके अप्सरा नचै छनि, कहियो भूत प्रेत नचै छनि। तऽ ई माघके महीना पूरा महीना श्री पञ्चमी भेलाके बाद महादेवके नाम अहाँ कऽ दियौ आ ज्योतिर्लिङ्गके लोक जल चढ़ाबऽ जाइए। देखै छियै बाबाधाम देवघर जे लोक जाइए जल चढ़ाबऽके लेल ज्योतिर्लिङ्गपर, कथी लए? महादेव एकदम प्रसन्न छथिन माघ महीनामे, हुनका विवाह भऽ रहल छनि। तऽ जे वरदान अहाँ मङ्गबै माघमे से अहाँके भेट जायत। हृदयसँ जे हुनकासँ मङ्गबनि बाबाधाम जा कऽ, चाहे कोनो शिवलिङ्ग लग जा कऽ, चाहे कोनो ज्योतिर्लिङ्ग लग जा कऽ अहाँ जे वरदान मङ्गबनि, महादेव अहाँके पूरा कऽ देता। ई महीना एकदम पुण्य मास छनि महादेवके। ई माघके महीना जे छनि, श्रावण ओना छनि, श्रावण तऽ माता सीता छथिन श्रावण महीनामे रावणके लङ्कामे ओते वर्षामे, लेकिन ई माघके महीना जे छनि से महादेवके महीना छनि। श्रावण छनि महादेवके, लेकिन पुण्य शिव पुराणमे माघ महीना जे छनि से महादेवके महीना छनि। महादेव माघ, माघ आओर महादेव, तऽ ई महादेवके महीना छनि, ताहि लऽ कऽ लोक बाबाधाम जाइए, ज्योतिर्लिङ्गपर लोक जल चढ़बैए। ई माघ महीना महादेवके महीना, तऽ महादेव बाबा एकदम प्रसन्न रहै छथिन एहि महीनामे। हुनकर एकदम चित्त प्रसन्न रहै छनि। ऋतु बसन्त रहै छनि तऽ चित्त प्रसन्नके दिन छनि। तऽ महादेवसँ अहाँ किछु माँगि सकै छी, अहाँ किछु माँगि सकै छी। पूरा महीना हुनकर नाच गान चलनि हँ, गन्धर्व नचलनि हँ, ताहि लऽ कऽ महादेव एकदम प्रसन्न रहै छथिन माघ महीनामे। कोनो दिन अहाँ कऽ लिअ, ताहि लऽ कऽ लोक माघ नहाइए। कातिकमे माता गेल छथिन, ताहि लऽ कऽ लोक कातिक नहाइए। आ कातिकमे जे छनि माघ आओर कातिक आ बैसाखमे वेद जे छथिन से फाड़ि कऽ हिनराक्ष रहथिन पानिमे धऽ देने, वेद स्नान लोक करैए। आ बैसाख महीनामे फागुनमे हुनकर विवाह होइ छनि, चैतमे अहिना रङ्गरलिया मनबै छथिन, आ चैत महीनामे ऋतु बसन्तके टाइममे निर्जन वनमे चलि जाइ छथिन सम्भोग करऽके लेल। बैसाख महीनामे देखै छी उखमके दिन आबि जाइए, मोन बिचलाए लगैए, मोन पिचपिचाए लगैए। महादेव जे रहै छथिन से सम्भोगमे लागि जाइ छथिन। तऽ ई माघ महीनाके महिमा देलहुँ हँ। आ फागुन महीनामे शिवके तऽ विवाहे भेल छनि, तऽ ओ फगुआएले रहै छै सभ, होली रङ्ग अबीर सभ गुलाल मचा रहल छनि, कैलाशपर भऽ रहल छनि, सभ भऽ रहल छनि। तऽ ई माघ महीनाके पुण्यतिथिके पुण्य मासके महादेव आओर माघ ई दुनू मिलै छै। माघ महीनाके महिमा देलहुँ अपने सबके। अपने सबके नीक लागत तऽ अपने सब हमरा कमेन्ट द्वारा हमरा कहब, हमरा मैसेज द्वारा कहब जे नीक लागल कि नहि नीक लागल। हमरा तऽ जे अबैए से अपने सबके बतबै छी, हमरा किछु अबैए नहि। माताके भरोसे हम कहै छी अहाँ सबके, माता जे कहै छथिन से अपने सबके सुनबै छी। तऽ नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।